परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, प्रभु सँ बेसी बढ़ि कऽ अहाँके केओ मदद नहि कऽ सकैत छथि आ नहि हुनका सँ बढ़ि कऽ आर केओ मनुख अहाँ सँ प्रेम राखि सकैत छथि, किएक नहि ओ अहाँके माइये बाबू होइन। ई बात सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ ई बात सत्यक थिक। जँ अहाँक लग जिनगीक अनुभूति होइत तऽ एहि बातक अहाँ अपन जिनगीमे अनुभव कऽ सकलहुँ हँ। हमर मतलब ई नहि अछि कि अहाँके माय बाबू अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि, से हम नहि बाजि रहल छी। हम एहिठाम बाजि रहल छी कि प्रभुसँ बढ़ि कऽ केओ मनुख जातिसँ प्रेम नहि राखैत अछि। आजुक दिन हमरा सब व्यवस्था विवरणक पोथी तकर तेसर अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि हमरा सब तेसर अध्याय में पहुँच गेल छी। अध्याय तेसर में इजरायली के वृत्तांतक देख रहल छी जे हुनका निर्जन प्रदेशक यात्रा आ तकर अनुभवक परिप्रेक्ष्य में कोन तरहक सहभागिता प्रभु के दिस सँ भेटलनि। मूसा एहि अध्याय में और एकटा राजा के जे इसरायली के विषयक ऊपर में बतायल गेल छैक उपस्थित करैत छथि। मुदा हमरा सभक जे जिंदगीक राजा छथि बा इसरायली सभक जे जिंदगीक राजा रहनि ओ छलाह प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह। हमर भाई बहिन, मसीह प्रार्थनाक यह अर्थ अछि कि प्रभुक संगे बातचीत करनाइ। जहन हमरा संगे अर्थात प्रभुक संगे जब हमरा लोकनि कथा करैत छी तै बातक विश्वास करू कि प्रभु अहाँ कथा के सुनैत छथि। हमर भाई बहिन, यह मसीह जिंदगी के विश्वासी के महान बात अछि। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक नजदीक में बढ़ैत छी। यह आजू के अध्ययनक मूल बात सेहो थिक कि मूसा अपन लोकक बता रहल छथि कि जँ अहाँ प्रार्थना कऽ रहल छी अर्थात जँ अहाँ परमेश्वरक आज्ञा पालनक दिस चलि रहल छी तेकर मतलब यह भेल कि अहाँ सब केओ परमेश्वरक बाट में विराजमान छी। तहन हम घुरि कऽ बासान बाट में गेलहुँ हेँ। बासान ओग नामक राजा अपन समस्त सेना समेत हमरा सामना करबाक हेतु निकलि अयलाह जे एरदई में हुनका संगे युद्ध करी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी एकटा राजा जिनक नाम ओग रहनि, ओ आबि कऽ हुनका सभक संगे युद्ध करबाक लेल तैयार छथि। हमर भाई बहिन, हमरो सभक जिंदगी में तरह तरह के लोक एना कहियो तरह तरह के युद्ध होइत रहैत अछि। खाली अस्त्रे शस्त्र वाला युद्ध नहि, ओहि युद्धक तऽ सब केओ जानैत छथि, मुदा हमरा लोकनि रोज अपन अपन जिंदगी में युद्ध करैत रहैत छी। केओ अपना जिंदगी से परेशान छथि, मुदा अपन परेशानी दूर करबाक लेल युद्ध कऽ रहल छथि। जँ केओ अपना रोजी रोजगारक लेल परेशान छथि तऽ ओहो अपना जिंदगी में युद्ध कऽ रहल छथि, अर्थात कोना हमरा लोकनि रोजी रोजगार प्राप्त करी। एहिठाम परमेश्वरक आज्ञा जे पहिल पद में देखलहुँ हेँ, भऽ सकैछ कि अतेक पैघ समस्या अहाँके सन्मुख में आबि कऽ ठाढ़ भऽ गेल अछि आ ओहि समस्या के कोनो तरहक समाधान अहाँके लग नहि अछि, तहन अहाँ की करबै से बताउ। अहाँ इएह बुझब जे हमरा इएह लिखल छल, बहुत गोटे एहि तरहक कथा करैत छथिन। मुदा हम हुनकासँ कहबनि कि जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ एहि तरहक निराशावादी कथा अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँक संगे प्रभु यीशु मसीह छथि। आब अहाँके अतेक निराश होयबाक जरूरत नहि अछि, अर्थात निराशाक बात अब अहाँक जिंदगीमे नहि भऽ सकैत अछि। आ जँ अहाँक जिंदगीमे निराशाक कथा अखनो धरि बचल अछि तेकर मतलब इएह भेल प्रभुसँ अहाँ ओतेक प्रेम नहि करैत छी। मुदा एकर मतलब ई नहि भेल कि जे केओ विश्वासी छथि हुनका जिंदगीमे निराशा नहि आबितनि, से हम नहि बाजि रहल छी। एहि बातक कनि गलत जकाँ नहि बुझब। हमर भाइ बहिन, निराशा आबि सकैत अछि, निराशासँ केओ बचल सेहो नहि छथि, मुदा परमेश्वरक संगतिमे अहाँके निराशा दूर भऽ जायत। एहि बातक विश्वास अहाँके राखैए पड़त। तहन प्रभु हमरासँ कहलनि, हुनकासँ नहि डेराउ। देखियौ प्रभु की कहैत छथि हुनका सभक। तहन प्रभु हमरासँ कहलनि, हुनकासँ नहि डेराउ, किएक तऽ हम हुनक समस्त सेना सहित आ देश सहित अहाँके हाथमे कऽ दऽ रहलहुँ हेँ। जेना अहाँ हेसेवक निवासी एमोरीक राजा सिहोनसँ कयलहुँ हेँ, ओही तरह आर ओही तरहक संगति हिनको संगे हम अहाँके कऽ देब, अर्थात हिनको ऊपर हम अहाँके विजयी बना देब। एहि बातक अहाँ एक पद आ दोसर पदमे एहि अध्यायके देख सकलहुँ हेँ। अब अहाँ एहिठाम देख रहल छी जे प्रभु परमेश्वर कोन तरह हुनक डरके हटा रहल छथि, अर्थात हुनका मनमे जतेक तरहके शंका रहनि ओहि शंकाके समाधान कोना कऽ रहल छथिन। कहियो कहियो हमरा सभक जिंदगीमे आशंकाके संचार ततेक तीव्र गतिसँ होइत अछि कि हमरा सब एम्हर ओम्हर गेनाइ आरम्भ कऽ दैत छी। हमर भाइ बहिन, भऽ सकैछ कि अहाँ खूब पढ़ल लिखल विद्वान लोक होयब, मुदा एहिके बादो अहाँ एहि तरहके आचरणमे आबि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ मनुख छी। हमर भाइ बहिन, मनुख जातिमे तरह तरहके कमजोरी रहैत अछि आ विशेष रूपे मनुख जातिके मन तऽ सब बातसँ बेसी कमजोर होइत अछि। एहि बातक अनुभूति अहूँके हैत, मुदा जँ अहाँ एखन खूब जुबान छी तऽ भऽ सकैए एहि बातक अनुभव नहि हैत, मुदा अहाँके भऽ जायत। हमर भाइ बहिन, अर्थात प्रभुक संगे जँ अहाँके प्रीति भऽ गेल अछि तऽ हुनक प्रीतिसँ अहाँके केओ अलग नहि कऽ सकैत छथि। अर्थात प्रभु अहाँके जिंदगीके प्रहरी बनि गेल छथि, जेना इसराइली लोगके ओ बनि गेल छथि। एहि बातक एहिठाम मूसा बड नीकसँ बतौने छथि कि जेना हम ओहि राजाके अहाँके अधीनमे कऽ देले हँ, ओही तरह यहू राजाके हम अहाँके अधीनमे कऽ देब। एहि प्रकार हमरा सब प्रभु परमेश्वरक समस्त सेना समेत बसानक राजा ओग आ हमरा हाथमे कऽ देलाह, आर हम हुनका सभक एहिठाम धरि मारैत रहलहुँ हेँ, ओहिमे सँ केओ बचि नहि सकलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी तेसर पदमे। एहिठाम इसराइली लोक अपन खुशीके इजहार करैत छथि आ बता रहल छथि कि प्रभु परमेश्वर हमरा सभक मदद करलखिन आ देखियौ ओहिमे सँ केओ बचि कऽ एहिठामसँ नहि गेलाह। हमर भाइ बहिन, एहिठाम आत्मिक युद्धक कथा थिक। एहि युद्धक अहाँ कोनो शारीरिक युद्धक संज्ञा नहि दऽ सकलहुँ हेँ। ओ एकटा अमोनी राजा छलाह। ओ एहिठाम व्यक्तिगत जीवनक हुनका जँ देखबै तऽ हम देखैत छी कि ओ बड्ड घमंडी लोक छलाह, मुदा हुनक घमंड पिता परमेश्वर खत्म कऽ देलखिन। हमर भाइ बहिन, कोनो तरहक घमंड प्रभुक पसंद नहि छनि। ओहि कालमे हम हुनक समस्त नगरीके लऽ गेलहुँ हेँ आ एहन कोनो नगरी नहि बचि गेल गेलै जकरा हम नहि लेलियनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी ओहि समस्त देश जे बासानमे जे ओगक राजामे रहैक, बा एना कहियो ओगक राजमे रहैक, आओर ओहिमे 60 नगर सेहो रहैक, ओहि सबटाके हुनका अधीनमे कऽ देलखिन। एहि बातक अध्ययन अहाँ चारिम पदक अध्ययनसँ कऽ सकैत छी। प्रभु हुनका सभक ओहि 60 नगरीक ऊपर प्रबल बना देलखिन, बा एना बतैयो कि हुनका ओहि 60 नगरीक ऊपर अधिकारी बना देलखिन। हमर भाइ बहिन, जे केओ परमेश्वरक विरुद्धमे उठताह हुनक पराजय निश्चय छनि, अर्थात हुनक पराजयमे एको रत्ती संदेह नहि अछि, हुनका पराजित होबय पड़तनि। ओगा ओहि 60 नगरीके हुनका अधीनमे कऽ देलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी 4 पदमे। ई सब नगर गढ़वाला रहैक, तकर ऊँच ऊँच शहरपना रहैक आ फाटक सेहो खूब छल। ओहि सभक अलावा बहुत नगर छलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एकटा बहुत पैघ नगर जतक राजा ओग रहथि, ओहि सबटाके प्रभु हुनका अधीनमे कऽ दैत छथिन। अर्थात हुनक राजमे 60 नगर रहैक, ओहि 60 नगरीक ऊपर ओ परमेश्वरक लोकक विजयी बना देलखिन। हमर भाइ बहिन, एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि 60टा समस्याके लऽ कऽ, बा एना कहियौ कि 60टा डरक लऽ कऽ ओ सब परमेश्वरक लोकक सन्मुख में आयल छलाह। मुदा जहन इसराइली सब स्वयं के पूर्ण रूपेण प्रभु के अधीन में समर्पित कऽ देलनि तऽ ओहि 60टा समस्या के प्रभु परमेश्वर उबरा देलखिन बा एना कहियो कि खत्म कऽ देलखिन आ ओहि 60 समस्या के ऊपर हिनका सभक विजय बना देलखिन। हमर भाई बहिन, 60 बा 70 केतबो समस्या हमरा सभक जिंदगी में जँ छैक आ जँ हमरा सब पूर्ण रूपेण प्रभु के ऊपर समर्पित रहै छी तऽ ओहि सबटा समस्या के ऊपर प्रभु परमेश्वर हमरा सभक विजयी बना देथिन, एहिमे संदेह नहि थिक। आ जे रपाई बचि गेल छलाह ओहिमे सँ केवल बासानक राजा ओग बचि गेल छलाह। हुनक चरपाई जे लोहाक रहनि ओ तऽ अम्मोनियो के रब्बानी नगरी में पड़ल रहैक। तकर लंबाई लगभग 4 मीटर और चौड़ाई 1.5 मीटर रहैक। एहि बातक अहाँ 11 पद में देख सकै छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि हुनक चरपाईसँ, हुनक खटियासँ हमरा सभक की मतलब अछि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर हुनक जड़ तक सेहो उखाड़ि कऽ फेक देलखिन। यह एहि बातक मंतव्य बतावल गेल अछि। एहिठाम हमरा सब 18 इंचक के बात देखै छी, मुदा ओहिमे अहाँके अपन महिमाक नहि मुदा परमेश्वरक महिमाक देखबाक अछि। ओ सब अपन अपन बातक अपन अपन रीतिसँ बता रहल छथि, मुदा अमोनियो के माध्यमसँ हमरा लोकनि एहि बातक गवाही देख सकैत छी कि प्रभु परमेश्वरक विरुद्ध में जे केओ उठल छथि हुनका ओ पराजित कऽ देलखिन। हमर भाई बहिन, ई कथा अहूँके संगे चित्रार्थ भऽ सकैत अछि, सत्यार्थ भऽ सकैत अछि, मुदा जँ अहाँ परमेश्वरक ऊपर खूब नीकसँ विश्वास राखैत छी आ हुनका ऊपर संदेह एको रत्ती नहि करैत छी। अब अहाँ हमरा सब देखै छी 12 आ 13 पद में की लिखल छैक। जाहि देशक हम ओहि काल में अपन अधिकार में लऽ लेलाह ओ थिक अर्थात अर्नीनक नालाक जे देश रहनि ओहिठाम आ एरोक नगरी सँ लऽ कऽ सब नगर समेत गिलाह देशक पहाड़ी आ देशक आधा भाग जकरा हम रूबेनियोक और गादियोक दऽ देने रहियनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि गिलादक बचल भाग और समस्त बासान अर्थात औरगेबोक समस्त देश जे ओगक राजा के रहनि तकरा हम मनस्से के आधा गोत्रक दऽ देलियनि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन व्यवस्थाक अनुसार इसराइली के बीच में नगरी के आ देशक विभाजन कऽ रहल छथि, अर्थात किनका कोन देश आ कोन हिस्सा किनका भाग में छनि ओहिटा भागक ओ हुनके दऽ रहल छथिन। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि प्रभु न्यायी छथि, अर्थात एहिठाम हमरा लोकनि न्याय प्रभुके देख रहल छी। ओगक राजा जितलाक बाद तकरा रूबेनी और गाद जे अर्ध गोत्रक अर्थात मनस्से के देवल गेलनि, जाय दृश्यक यर्दन नदीक लग हमरा लोकनि देख सकैत छी। बा एना कहियो कि ओहि नदीक लगमे एहि सबटा बातक विषय में प्रभु परमेश्वर मूसाक माध्यम से हुनका सब गोटे के बता रहल छथिन। ओहि काल में हम अहाँके ओ आज्ञा देने छलहुँ हेँ जे अहाँके प्रभु परमेश्वर अहाँके ई देश दऽ देने छथि, तकरा अपन अधिकार में राखू। अहाँ सब योद्धा हथियार बंद कऽ कऽ अपन अपन इसराइलीक आगाँ आगाँ पार चलू। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ सब यर्दन कोना पार करब, जे अपन अपन जे हथियार अछि सबटा के अहाँ राखि लियौक, आ मुदा जे अहाँ कगुआ छथि तकर अहाँ अनुसरण करू आ तकरे पाछा पाछा चलू। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि अपन अगुआ के अधीन में रहू आ जे बात ओ बता रहल छथि वएह अहाँ करू। अर्थात मूसा के काज रहनि अगुवाई देनाइ आ इजरायली के काज रहनि हुनक पाछा पाछा चलनाइ। मुदा मूसा के अगुवाई के बड़ तारीफ सेहो कयल गेल छैक, खूब बड़ाई कयल गेल छैक। मूसा बड़ नीक अगुआ छलाह, एहि बातक सब एके स्वर में बाजि रहल छथि। आजुओ के विद्वान एहि बातक मानैत छथिन कि हुनका सँ पैघ आ हुनका सँ नीक आर दोसर कोनो अगुआ आजुक दिन धरि एहि संसार में नहि भेल छथि। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि एकटा नीक अगुआ में जतेक नीक गुण रहबाक चाही ओहि सबटा गुण सँ मूसा परिपूरित छलाह। यर्दन नदीक लग कतऽ हुनका सभक अहाँ देखबै एहि बातक मूसा बता रहल छथिन जे नदीक पश्चिम में छल। मुदा अहाँक स्त्री लोकनि आ धियापुता और पशु जिनका हम जनै छी ओ सब बहुत छथि, ओ सब अहाँक नगरीमे जे हम अहाँके दऽ रहलहुँ हँ अहाँ लऽ कऽ जायब। एहिठाम पिता परमेश्वर हुनका आज्ञा दऽ रहल छथिन कि अहाँ अपन धियापुताके, अहाँ अपन स्त्रीके, अहाँ अपन बेटा बेटीके, अहाँ अपन जतेक पशुधन छै तकरा अहाँ कतऽ लऽ कऽ जायब। ओहि सबटा बातक आज्ञा प्रभु दऽ रहल छथिन। एकर मतलब यह भेलै कि प्रभु परमेश्वर छोट सँ छोट बातक दिस ध्यान राखैत छथिन जाहिसँ हमरा सभक लगाव अछि। जहन प्रभु अहाँके भायके ओहि तरहक विश्राम देबाक बात करैत छथि तऽ किएक नहि अहाँके विश्राम दऽ सकैत छथिन। हमर भाय बहिन, जाहि देशमे अहाँ रहैत छी ओहि देशक शान्ति, ओहि देशक विश्राम सब किछु परमेश्वरेके हाथमे छनि। तैं अहाँ हुनकासँ प्रार्थना करू, हे प्रभु हमर समाजमे, हमर गाम पर अपन शान्तिसँ अहाँ भरि दियौक। ई प्रार्थना जँ अहाँ करैत छी तकर मतलब इएह भेल कि सत्य रूपे अहाँ अपन गामक आ समाजक भलाई चाहैत छी। जे हम अहाँके दऽ रहलहुँ हँ अहाँके लग घुरि कऽ चलि आयत। एहि बातक अहाँ 19 आ 20 पदमे देख सकैत छी। आब हमरा लोकनि देखब जे मूसा प्रभुसँ प्रार्थना करैत छथि। अब मूसा अपन निजी अनुभवक प्रभुक सन्मुख बाजि रहल छथि। कारण छल हुनक प्रतिज्ञाक देशमे जयबाक आज्ञा नहि भेटलनि। प्रभु एहिठाम एना कहियो कि मूसा बड़ दुखित छथि आ प्रभु एहिठाम मूसाके बता रहल छथि कि अहाँ ओहि देशमे नहि जा सकलहुँ हेँ। ओहि कालमे हम प्रभुसँ गिड़गिड़ा कऽ विनती कयलहुँ हेँ जे हे प्रभु परमेश्वर, अहाँ अपन दासके अपना महिमा आ बलवंत हाथक देखा कऽ बनेलहुँ हेँ आ स्वर्गमे आर पृथ्वी पर एहन देवता अछि जे अहाँसँ बढ़ि कऽ केओ नहि भऽ सकैछ। अर्थात अहाँक समान एहि धरती पर आर दोसर केओ प्रभु नहि छथि, किएक तऽ अहाँ पराक्रममे सर्वोच्च छी। एहि बातक प्रार्थना मूसा प्रभुसँ कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, की एहि तरहक प्रार्थना अहूँ करैत छी? आ प्रार्थना नहि, मुदा एहि तरहक प्रार्थनाक ऊपर की अहाँ विश्वास राखैत छी? तैं हमरा पार जाय दिअ, जाहिसँ यर्दनक पार ओहि उत्तम देशक, अर्थात ओहि उत्तम पहाड़क और लबानोनक देशक हम देख सकी। मुदा प्रभु अहाँक कारणे हमरासँ रुष्ट भऽ गेल छथि और हमर विनतीके नहि सुनलथि। प्रभु हमरासँ कहलनि, बस करू, एहि विषय पर हमरा संगे और कहियो कथा नहि करब। एहिठाम प्रभु परमेश्वरक हम वाचाक देखैत छी, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका बाजि देने रहथिन कि अहाँ ओहि देशमे नहि जा सकलहुँ हँ, मुदा तकरा लेल अहाँ प्रार्थना नहि करू। हमर भाय बहिन, एहिठाम एकटा बात हमरा लोकनि सीख सकैत छी कि व्यर्थक प्रार्थनासँ कोनो फायदा नहि अछि। अर्थात जँ हमरा सब प्रभु खाली अपना मुखटासँ प्रभु प्रभु कहैत छी आ हृदयसँ हुनका प्रभु नहि मानैत छी तो हमर प्रार्थनाके स्वीकार नहि करता। अर्थात ओ अपन व्यवस्थासँ, ओ अपन कानूनसँ, ओ अपन नियमसँ एम्हर ओम्हर जायवला परमेश्वर नहि थिकाह। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी। एकटा नीक पिताक समान प्रभु पवित्र आ सत्य छथि। हुनक वचन कहैत अछि वएह बहुत अछि। मूसा को कहैत छथि यह विषय हुनका लेल बड महान रहनि, किएक तऽ मूसाक संगे प्रभु सन्मुख भऽ कऽ कथा करैत रहथिन। बहुत विद्वान सब कहैत छथि कि मूसासँ प्रभु जेना हमरा लोकनि अपन दोस्तसँ कथा करैत छी ओही तरह मूसाक संगे प्रभु कथा करैत रहथि। मुदा प्रभुक दर्शन ओ अपन मनुखक आँखिसँ स्पष्ट रूपे नहि कयने रहथि, किएक तऽ प्रभु हुनका कहलखिन कि हमरा नहि देख सकलहुँ हेँ। एहि तरह बतायल गेल छै कि मूसाक जिंदगीमे परमेश्वरक एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि जे परम आवश्यक रहैक। एहिठाम पिसागाक पहाड़क चोटी पर चढ़ि जाउ आ पूर्व, पश्चिम आ उत्तर दक्षिण चारू दिस दृष्टि कऽ कऽ देख लिअ, किएक तऽ अहाँ यर्दनक पार नहि जा सकलहुँ हेँ। व्यवस्था विवरणक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी मूसाके प्रभु आज्ञा देलनि कि अहाँ तऽ ओहि देशमे नहि जा सकलहुँ हेँ, मुदा ओहि देशक अहाँ दर्शन कऽ सकैत छी। तहन ओ पिसागाक पहाड़क ऊपर जे बड़का चोटी रहै, प्रभु हुनका कहलनि कि अहाँ ओहिपर चढ़ि कऽ देख लिअ कि ओ देश केहन छैक। ओहि देशक पूर्व आ पश्चिम, उत्तर आ दक्षिण चारू दिस दृष्टि कऽ कऽ अहाँ देख लिअ जे ओ कोन तरहक देश अछि जाहि देशक हम इस्राएली लोकक दऽ रहल छी। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यर्दनक पार ओ नहि जा सकैत छथि। मूसाके एहि बातक ज्ञान रहनि कि जे ओ ओहि देशमे नहि जा सकैत छथि। किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि तरहक आज्ञा हुनका बहुत पहिनहिए दऽ चुकल रहथिन। मात्र एकटा अदना गलतीके कारणे मूसाके ई सजा भेटलनि, वा एना कहियौ कि ओ प्रतिज्ञाके देशमे ओतेक दिन प्रभुक संगे रहलाक बादो नहि जा सकलाह। एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि जँ हमरा सब परमेश्वरक महिमाके नहि मानब, जँ हुनका संगे हमरा लोकनि नहि रहब, तऽ ई बात हमरो सभक संगे भऽ सकैछ। यहोशूके आज्ञा दियौक आ हुनका ढारस दऽ कऽ ठाढ़ करियौक, किएक तऽ एहि लोकक भऽ आगाँ जायके वएह पार जेताह, और जाहि देशक अहाँके हम देबाक आज्ञा देने छलहुँ हेँ ओहि देशमे यहोशू हुनका सभक लऽ जेथिन। एहि बातक अहाँ 28 पदमे देख सकैत छी। तहन ओहि पदक हमरा लोकनि पढ़ि कऽ देखबै। यहोशूके आज्ञा दियौक आ हुनका ढारस दऽ कऽ दृढ़ कऽ दियौक, किएक तऽ एहि लोकक आगाँ आगाँ वएह पार जेताह आर जाहि देशक देखबाक तकरा ओहि देशक निज भाग कऽ देथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यहोशूके प्रभु तैयार कऽ रहल छथिन मूसाक स्थान पर, अर्थात ओहि देशमे हुनका सभक यरदनक पार लऽ जाबैवला मूसा रहथि। अर्थात जँ मूसाके एहि बातक देखै छी तऽ मूसाके कनि मनि तकलीफ जरूर भेल हेतनि कि हम किएक एहि तरहक गलती कऽ देलहुँ हेँ जे ओहि देशमे हम नहि जा रहल छी। एहि तरहक पछतावा, एहि तरहक कचोट हुनका हृदयमे रहि गेलनि। मूसा इसराइलीके ओहि पार लऽ जाबैमे असफल भऽ गेलाह, एना अहाँ बाजि सकैत छी, किएक तऽ एकटा अदना गलती हुनकासँ भऽ गेल रहनि। एकर मतलब इएह भेल कि आजुओक दिनमे हमरा सभक मसीही जिंदगीमे बड्ड सावधान रहबाक जरूरत अछि। एहि बातक ज्ञान प्रभु परमेश्वर एहि पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेके दऽ रहल छथिन। प्रतिज्ञाक भूमिमे प्रवेश करबाक कारणे ओ सब बड्ड महान भऽ गेलाह, सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका ओहिठाम लऽ गेलनि। हमर भाय बहिन, इसराइलीके अतेक गलती करलाक बादो प्रभु परमेश्वर कहलखिन कि हम अहाँ सभक ओहि भूमिमे लऽ जायब जाहि भूमिके देबाक प्रतिज्ञा हम अहाँक पूर्वजक संगे कयने छलहुँ हेँ। अर्थात प्रभु परमेश्वर अपन वाचामे सच्चा छथि। यहोशूके प्रभु इसराइलीके अगुआके रूपमे चुनि रहल छथि, सेहो अहाँ एहिठाम बाजि सकलहुँ हेँ, किएक तऽ यहोशूए अब मूसाके स्थान पर हुनका ओतऽ लऽ जेथिन। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँके जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।